धिया। अरे कखने एलखिन? एखनिते। रे बाप, कहाँ हो? आबै है। अरे बोला आने लाई। आबै है, हमहूँ जरे छलिए। घरवैया आता है हजूर, तले डार मोड़िए ने। हम घरवैया का दोस्त ही। वो कहाँ चला गेल? कखन ती एलखिन हुजूर? एखिनते। तुम्हारे घर में चोरी हुई है? हाँ हुजूर, हम ही एहन करम घटुआ है। बैठो, अरे ऊपर बैठो। नहीं हुजूर, ये हाकिम हुकुम के चीज है, ताही लागी। तुम्हारा नाम क्या है? हुजूर, कागजी नाम तो हमारा रसिक लाल है, उना लोग सुन कंपनी कही का बुलाता है। कंपनी क्यों कहता है? हुजूर, जखनी हम भैवारी करता था तखनी हमरा जोर से कहियो नहीं खैनी घटता था, ताई से लोग सुन कंपनी कह लगा। जी। तुम्हारे परिवार में कितने लोग हैं? 8 लोग हैं हुजूर, जाय में 3 गो बेटा, 3 गो बेटी या 2 परानी हम अपने हैं। आई में 2 गो बेटी ससुरा बसता है। लड़के की शादी हो गई? 2 गो के भ गया हुजूर, जाय में बड़की पुतहुआ बसता है। अब मझली के अखनी दिन नहीं किया है। लोग सुनते कहता है जे बोलू छोटको के कॉलो, मुदा हम नाक पे मक्खी नहीं बैठने देते हैं हुजूर। तो परिवार में कितने सदस्य हुए? कही तो दिए हुजूर, 2 गो बेटी कुल से निकल गया है, 2 गो पुतहुआ आब गया है। अरे तुम मेरी बात समझते हो कि नहीं? हम सब बुझते हैं हुजूर। हम कहे हैं हुजूर, एखनी के परिवार में 1 2 3 आ 2 5, 5 आदमी है। चलो छोड़ो, चोरी कब हुई? हुजूर, ई रात नहीं बीता है, ताई के पिछुलका रात। तो सूचना देर से क्यों दिया? हुजूर, हमरा और पढ़ल लेने है जे हाली हाली काम होगा। अरे इसमें पढ़े लिखे होने की क्या बात है? हुजूर, दूसरा के हाथक काम देर भ जाता है। कितने बजे चोरी हुई? शायद तो बुझे में नहीं आया हुजूर। कितना बजे? 12 से 2 धरिए ने। ये बात तुम कैसे जानते हो? आई बेर में लोग सुन निस्भेर होकर सूता है। इस चोरी के संबंध में तुम्हें कुछ मालूम है? ना हुजूर, हमरा एक के बारे में कुछ ना मालूम है। ठीक ठीक बोला। हम ठीक है ठीक बोलता है। तुम लोग कब सो गए? अब जॉनी जायद के बारे में नहीं कहेगा हुजूर, हमरा बारे में रखू जे ऐसी को डंटी तराजू आया तो हमारा एक ढेवरा लगा आ तखनी हम करोड़ दे दिया, आ कखनी नींद पड़ गया से बुझबे नहीं किया हुजूर। लड़का लोग कहाँ सोता है? पुतहुआ रहता है तो जेठका घरे में सुतता है, मुदा अखनी दूरा पे सुतता है, आ छोटका मझला 12 मास 36 दिन हमरे लग सुतता है। ये लोग कब सो गए? ई सुनता टोला पर ना देखे चल गया, आ जखनी तेसरी बेर का कचबचिया बजा तब आया। जब ये लोग आए उस समय तुम्हें कुछ पता नहीं चला? नहीं हुजूर, हमरा तो कोनो शंके नहीं था जे एहन दिन आए एहन रात होगा। नीचे न पलकै ल गेलै। जिस घर में चोरी हुई थी उस घर में कौन सोया था? उस घर में कुछ नहीं सोया था हुजूर, उस घर में खाली उचित लाल के my सोया था, आ ओकरा जर में छोटकी कंटीरबी सेहो सुतता था, मुदा वो अखनी नहीं है, कारण जे बड़की कंटीरबी के कल्याणक जोगता हुआ है उसू में गया है से अखनी तोरिक नहीं आया है, ता ऐसा उचित लाल के my असगर ये भ गया है। तो चोरी के बारे में तुम्हें कैसे पता चला? हुजूर, जखनी उचित लाल के my के नींद टूटा तो सेन बाटे इजोत देखा, इजोत देख कर खूब चिचियाने लगा, आ हमरा जोर से गद्दा किया। हम जाके देखता है सरवा सब नाश कर दिया। तुम कुत्ता पालते हो कि नहीं? कुत्ता तो पोसते हैं हुजूर, मुदा कुत्तो सुन बेईमान हो गया है, खाए बेर तोर एक दूरा पर रहेगा, तकरा बाद दूसरा टोला रौन करने चला जाएगा। हमरे कुत्ता एगो पिलिनिया के चलते एबो न कर। कुत्तो सब कलजुगा भ गेलै ग। रहबो कर है त न बोला है, कारण उ सब जर में रोटी लाबे है आ खुआ के कुत्ता के टंच क दो है, बस उ ओही का हो जा। ए, तुम्हें इतना सब कैसे पता चला? लोके सुन बोला है हजूर। इससे पहले कभी चोरी हुई थी? नहीं हुजूर, एहन भीड़ कहियो नहीं पड़ा था। चोर क्या सब लेके गया है? कुछो नहीं लग गया हुजूर, खाली एगो धाम में मरुआ था वह लग गया है। लेकिन तुम तो बड़े उदास मालूम पड़ते हो। हुजूर हमार मुंह पे किया जाते हैं, हमार तो मुँह एहने है। ठीक ठीक बोलो। हम ठीक ठीक कहते हैं हुजूर। तुम्हारा लड़का 15,000 की लिस्ट पेश किया है। वो इतने बड़का बढ़ के भ गया से अकेले को रहती नहीं है हुजूर। कहाँ गया है वो? कतो गप लड़बैत होगा। इस तरह तुम ही फंस जाओगे। अब जे करिए हुजूर, मुदा छिंदरी भाई बिना बुझने सुझने लिखा दिया है। अब तो हजूरे के हाथ में है, हमरे दोस्त के रखिए चाहे बुरा भी। मर दे लावन का सब बाजार से किन के लाया। हाँ। अरे सुनो, कहाँ जाते हो? हुजूर अंगना से तुरंते आते हैं। हजूर हजूर ये जब बात में डिफेंड हो गया है, एमे हमरे दोस्त का कोनो कसूर ना है। आज छौड़ा के कहिएगा तो से हो ना। तो किसकी गलती है? धोखा से लिखा गया है। तुम लिखवाए हो? ना हजूर, हमरे इस सब का लूर ना है, हम के तर लिखबेबै। अरे मर दे, ये तो खुलबे नहीं करे है। असली है, नकली तो भट सिना खुल जाए। कनी तो ही देखता। ओ कंपनी, हाँ कोई तो बड़ा पकिया है। कोनो औजारो नहीं है जो काट देती है। जो ना कोनो औजार तय कनी है। अरे इसे क्यों खोल रहे हो? हुजूर पूरी तरकारी बन गया है, ताले ही चला देते हैं। नहीं, मैं कुछ नहीं खाऊंगी। से को ना होगा हुजूर, किच तो अनजो करना पड़ेगा। बोला ना कुछ नहीं खाऊंगी। इसे छोड़ो, जो मैं पूछती हूँ उसका जवाब दो। बैठो यहाँ पे। हुजूर पीवो करिए पूछवो करिए। बोला ना नहीं पीऊंगी। तो अभी खराब हो जाएगा। तो तुम पी लो। हम सुन कहियो नहीं पिया हुजूर। अरे ऐसा होता कुछो नहीं मिले। अरे इसे छोड़ो, रख दो वहां पे। छोड़ दो। इधर सुनो जी। किसी पे शंका है? नहीं हुजूर। किसी से दुश्मनी भी? नहीं हुजूर, हमरा ककरो से दुश्मनी नहीं है। इससे पहले किसी से झगड़ा हुआ है? ओना 10 गो बासन एक जंग रहता है तो ढंढने में करता है, मुदा तेहन भाव का ककरो से नहीं हुआ है। ओना ककरो से कहियो मुहा ठुठी भ गया से। अरे जो न धन आ। इस बीच किसी से झगड़ा हुआ है? नहीं हुजूर, आयु बीच ककरो से झगड़ा नहीं हुआ है। ठीक ठीक बोलो। हम ठीक ठीक बोलते हैं हुजूर, हमरा झूठ बोला के लुकुम नहीं है। एक जलम किया तो ही सुन हुआ, अब दूसरा जलम किया खराब करेगा हुजूर। चलो अब घर दिखाओ। अरे हुजूर ये 3 गो लमरी है, रख लीजिए। क्यों? अच्छा पान लागी। मुझे ये सब नहीं चाहिए। नहीं नहीं, ई कोनो ई नहीं है, रख लीजिए। बोला ना नहीं चाहिए। घोड़ा घास से दोस्ती करी है तो केतर बची। ए, तुम मुझे घोड़ा समझते हो? ना हुजूर, ई आपस के एगो बात। चुप रहिए, चलो जल्दी से घर दिखाओ। जीवन में पहलिए मर्तबा ऐसन हाकिम देखियो। रे मर्दे डबरो में कमल फुलाई है। सोनी तो कहियो है। ए, सुनते नहीं हो? घर दिखाने के लिए कह रही हो। ए उचितलाल के माई, दरोगा से मांगने आता है। रे मर्दे तो तब बैठले रह गेलक। वो कंपनी। हाँ। वो हमरे तो बड़ा डर लागा है। ई साली इतना ने छान छान के पूछे है से। ताई से तो तोरा कहै छियो। आ उ बात के की करिए? कोन बात के? सामान दिया जे ठीक ठीक बतवा कहे से। ना जे कहलहु वही पे अड़े रह, पलटबहु तो फेर में पड़ जाए। ताई से तो तोरा कहै छियो। चल उ बैठो अंगना में खड़ा भेल है। आय चलो चलो चलो। हाकिम हुकुम के बात बड़ा मुश्किल हुआ। ये तो तोरा कौन सकेले बोले छले? हम ओकरा से बोलिए ना। नहीं। कैला? बेर पर उ कामे नहीं दलक, एखनी आयल गा पुछारी कर। ओ कोनो बात पूछलकै त हम की करियै? नहीं बोलते। नहीं बोलते। कहीं चो ओकर काम में हमर कोनो दशा बाकी नहीं रह। आ हमरा एक रति काम पर त नहीं जुमल। कहत छलै जे हमरा ऑडिटर आबि गेल। अलुआ ऑडिटर आबि गेल। देख ओकरा से आब कोनो कनेक्शन नहीं रखक हो। आ झगड़े क के कोन फायदा होत? फायदा हुए चाहे नहीं हुए, बेर पर धोखा त नहीं खा। त ई बात तू हमरा कैला कहै छ? बड़का है अपना घर में रह। ओ की हो? बाबू कहलका जे बाजार से थरिया लोटा कीन दिया लागी। कखनी कहलको? जाइत काल। एखनी बोलै छै। अखनी कहलिया तऽ की भऽ गेलै? बेर लॉस कऽ गेलै से नहि देखै छही? एह बेर लॉस कऽ गेलै। अखनी 2 बेर बाजार अप डाउन करते लोग। तऽ जो ने तोही लो ने। तऽ तोरा की होय, हमरा सामान किनल नहि होत? ए बहिच रे गिद्धर का गाँड़ किद्धर से तऽ बुझले नहि हो। आ जाइ छै सामान कीनऽ लागी। गई ला तऽ पाइ। आ देख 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 देख। तोरा निमन जा कितने होतो किनल? कैले नहि होते? नहीं कहियो किनले ताई लागी। रे सौदा करऽ लागी। अक्किल चाही अक्किल, बिना अक्किल के सौदा नहीं होतौ कैल। तोरा से बेसी हमरा अकिल है। की बेसी अकिल हो? तोरा जाके मचंठ नहि ने छी। कथी मचन छी रे? आब लड़ ले दुनू गोरा। बोले है केना से तऽ नहीं देखै छही। बोला दही। कैले बोला दिए जा? बोला नहीं देबी तऽ मारि करबे। ए बेसी बजतै तऽ मारि नहि करब। ते करऽ दही ने, मारि देखा दै छियै। हमरा तऽ बड़ आफत लगै है, केना के एकर सुन के दिन जेतै से नहि जानि। है चल तू चल, तोरा अबेर होतो चल। आ बाजार में सिंघाड़ा नहीं खाए लागी हा। हम खायब तो हमर की करबे? गे बुढ़िया एकरा से पाइ पाइ के हिसाब लिहा, ई बेसी हीरो बनल जाइ। रे बहिचो रे छो जाइ है तब हीरो बनल जाइ हिये। तोरो बूता होतो हीरो बनल। ई बुढ़िया अखनी कुछो नहीं बोले, ई घर के डुमा के राख दे। रे टुन की बा झगड़ा कर जाइ छै तू सुना हम की बोलू? आ चल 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 चल, ई बहिचो तो पागल है। कखनी अलग बाजार से? अखनी से बड़ा जल्दी से ना चलि एलह। हमरा तोरे जगह समय गमबक नहि ने रहे, अपन हाली से ना काम के लिए भगलिए। हम समय गमबै छियै ने। आर की तू ही कहै छलक बेर लॉस कऽ गेलै, हम तऽ कहलियै 2 बेर बाजार अप डाउन करतै। बुझलियो बड़का मिल छै। की सब लेलक बाजार में? जो सब कहने छले। एहि जूता के डिब्बा में की है? जूता के डिब्बा में की रही है? जूते रही है ना। ककर जूता है? हमर है। हिने है। कते में देलका? 350 में। 350 में? तो बहिन ना ना दादी के ले गेलो रे। ई काफ लेधर के बनल है। My गे my, ई बुढ़िया बोले है कैले ने अखनी। नाटक केहन करे है? ई बहिन छो तो घर के नाश क देते। हाय, की नाश क देबै रे? एकरा जरे रहब तो हमहूँ बुढ़ जा। ए त के कहे है जर में रह अलग भन्ने जो भैया जाब की भन्ने जो। ई बहिन छो तो सत्यानाशी है। ए की सत्यानाशी छी रे? अखनी जूता लेबाक कोन तुक छलै? तुक छलै ताहि लागी त लेलियै गो। ठीक है, आबऽ दहक बाउ के। आबऽ दही ना, आबि कऽ हमरा अलुआ उखाड़ि लेत। ई बहिन छो तो ठीक है, चोरी के खुशनुमा भेलै गे नै? तो चोरी में लोग पेनहब ओढ़ब छोड़ि देतै। बहिन छो एको रति आदमी नाहित नहि करे। ए बेसी हमर मुंड गरम नहि कर, आ जो मुंड गरम करबे तऽ ठीक नहि होतो। ठीक है, आबऽ दहक ने बाउ के, मुंड ठंडा करवा दै छिया। सरवा तेहन तेहन न बात बोलैत रहिए जे एकरे बोली पर हम एखनी जूता ले ली गो। की हम बोलैत रहै छियौ? रे तऽ तू हमरा ओ दिन कैले बोलले जे पहना लागी जूता बाहर नहीं आ मारे लागी जूता। अच्छा तो ताई लागी जूता लेगा। ठीक है, देखा दै छियै के ककरा मारे है। तो की देखेबे रे? यह मगज कोना ठंडा कयल जाइ है। वही चो पहिले तऽ हल्ला करै छै। तोहूँ पेनिए। हम नहि पेन्है छियहन जूता, ले अपन। ओए के जूता में रे? के जूता में? बल बल की है जूता में? की है आ की नहीं है से अपन माथा नहीं काम करे। हाँ माथा तऽ तोहर नहीं काम करे हो। सुथनी सनक चप्पल पहिर के ससुरारी जाइ छलै, ओई जूता पहिन के जेबे तऽ लगतै जे हाँ कोई आयल ग। ए बेसी हमरा नहि पोलाब, हम नहि पेन्है छी जूता। सब दिन का ओहिना रहब, नहि पेन। बेसी हल्ला नहि करबै। हल्ला नहि कर, चलो ने आइ बाबू आके आबऽ दहक देखबै छियै। कहलियौ तऽ अलुआ उखाड़ि ले, चल ने। चल चल चल। की करै छ कंपनी का? अब बोले नहीं छ? कुछो नहीं करै छै। आ रस्सा बटे तऽ देखै छियौ। तब तब फेनो कैला पूछै छ जे की करै छ? हमर पूछे के मतलब है जे पगहा बनेबा की रस्सा? ने पगहा बनेबै आ ने रस्सा बनेबै। तब फसरी बनेबै। फसरी? फसरी कोना केला मुन गरम छौ? आइ चाहे हम फसरी लगा कऽ मरि जेबै, चाहे ओ छिनरी भाई के फसरी लगा कऽ मारि देबै, पैचो हिस्सो लऽ कऽ कात भऽ जाय सेहो नहि करैया। के की केलकौ? ई उचितवा जे है सब काम के अल्टर कऽ दै। की कोन एखनी ओरिजिनल काम है आ कोन नहीं है ताहि पर ध्यान नहीं। की अल्टर कऽ देलकौ? देख, परसू किना बाजार पठेलिए, कहलिए जकर जे सामान और गेल है से आ कपड़ा लत्ता लया ताले कसमस कऽ कऽ काम चलतै। तऽ नहि लेलकौ? लेलकै। तब 1000 रुपैआ देलिए, 650 के सामान भेलै, 350 बैलेंस। हम सोचली बड़ चिक्कन, एकरा जर में तऽ छिटते छै। तऽ की उ रुपैआ हरा गेलै हौ? हेरेतै कैले, पहुँचो दोकान से जाकऽ जूता कीन लेलकै। जूता कीन लेलकै? हाँ। तऽ एहिमे की परेशानी छै? गैर कहलकै हम पटोर पेनहब, आइ कहलकै रे भाई हम तऽ जरे छी, काप जूता पेन्है है। काप जूता? हाँ। अरे गिरहसुआ आदमी के काप जूता शोभा दै है? शोभा तऽ नहि दै है, मुदा आब जे भऽ गेलै तकरा हटाबऽ ने। कथी हटाउ रे? आइ तो कहि दै छिंडी भाई के अपन हिस्सा लऽ कऽ कात भऽ जायत। ए हो, बाप बेटा में भीड़ होबो। ओ बाइचो हमरा पेड़ पर लागल है तऽ भी नहीं होब। आ लोग की कहतो? अलुआ लोग कहते सब सत्यानाशी है। और मौगी जे है सेहो लमड़ी खचरी है। ए आब ऊ की कऽ देलकौ? देख 6 रुपये गहूम दे है। हाँ। आ 5.5 रुपये खेसारी। ठीक है। हम 3 गोरा के खुशामद कैली जे पीठक पीठ बदल दे, हमरा माल के लागी 1 क्विंटल खेसारी चाहिए। हाँ। परसू खिना वो सब अनलकै, आई मौगी घुरा देलकै। कैले? कह गे मैया हम गहूम दऽ कऽ खेसारी बदलू, उ तऽ कुअन है। रे भाई तो गहूम दे के भी की भेलू 85 रुपया तऽ घाटा भेलो। जैन जाय तो ओते जोरा जाय है। जोरा नहीं जाय है तो मनुख में कैला जन्म ले। अच्छा ठीक है, तो अपन मेंढा स्थिर कर, हम बुझा। कथी मेंढा स्थिर करू रे? उसुन बुझे वाला नहीं है, भुस्सा भरल है भुस्सा। नहीं बुझते तो अपने पछतेते। मुदा एखनी तो हम घून जरे सतुआ पीसल जाइ छी। तो की करबो? कुकुर कटाउस केला से कोनो फायदा होतो? अरे खर्ची जोरू हम, पैसा के प्रबंध मिलाऊ हम, अब बल धकेली करती सुन। आ क्या दिन से हम भूख के मर गेली जे थान तरह खेत गरुड़ गैर है, चल चारू बाप के मिलकर सरिया लूगा से चरवा सुनकर नोनिया के दान दहक। अरे भाई नोनिया की तोरा फोकट में कह देतौ। एकरा सबके देखा देखी छोटको भाई से बिगड़ल जाय है। एकरा सबके एते ख्याल नहीं है जे जेठ छी तऽ गार्जियन नाइट काम करी से सोचबाक चाही। पैचो मरियो जाय तऽ बुझतियै जे मरि गेल। ए चुप रह, अगन दाता छ, एना नहीं बोल। देख एगो बात हम तोरा कहि दै छी की उ जे हमरा आगि देतौ तऽ हम चित्ता पर से उठि कऽ भागि जेबो। ए हो तो मरला पर चित्ता पर से उठ के भागि जेबो? हाँ हाँ मरला पर से चित्ता पर से उठ के भागि जेबो। तो बता जाके केला बोलै छौ? हमरा देह में आगि नहीं आता, बता जाके बोलू नहीं। ई मर्दावा तखनी से कैला होकने है, आ बात के तह देतै से नहीं। ए बेसी कल्ला नहीं फड़फड़ो, आ कल्ला फड़फड़ेबा तऽ हंसुआ भोंकि के मार देबो। निमन कहै छियै तऽ तीत लगै है। तो की हमरा निम्मन कहबे गे? निम्मन कहे कहे तऽ खा गेले। हम एकरा खा गेलियै कि इहे हमरा खा गेलै? एकरा जरे हम ही गेल छलियै बियाह करऽ, कि इहे आयल छलै हमरा जरे बियाह करऽ? ए तो चुप रह काका के बोले। से हम कहाँ को चुप रह ने, जतेक मोन होइ छै ततेक बोलो। मुदा हम कहलियै गा आब उ जवान भेलै, ओकरा से मुँह लगायब ठीक होतै? कहीं हाथ से चला देलकै तो? रे रे ओकरा हम पेड़ा दियौ? नहीं हो, पेड़ा केना देबह? ई टुनकी बा करत अपने बात सुना देत हमरा। हम की बात सुना देलियौ गो? आइ रे ओहन महग जे जूता किन ली ग से पैसा तोहर बापक छलौ? फेर देबै। जूता वाला तोहर बाप हो जे फेर देतौ? खूब भैया एकरा बोला नहीं कर, उ जूता नहीं हो फेरतै तऽ हमरा जहाँ से आए तहाँ से हमे